चलो सबसे पहिले अहाँ सब बताउ हमर आवाज जे छै अहाँ सब सुनि रहल छी कि नहि तऽ अहाँ सब केहन छी हमरा उम्मीद अछि कि अहाँ सब बहुत बढ़िया छी की आवाज जे छै हमर अहाँ सबके लेल आवाज जे छै हमर अहाँ सबके लेल चलू सुनै छी हमर आवाज सुनै छी हमर आवाज चलू लगैया ने आवाज सुना रहल हन ठीक छै सबके खाना उना भऽ गेलै खाना उना खा कऽ जे छै अहाँ सब फटाफट आबि गेलहुँ अहाँ सब संख्या कने आयल हन मात्र 5 गो छी तऽ अपना मित्र दोस्त सबमे फटाफट शेयर कऽ दियौ जे संख्या बढ़ि जाय आओर जे सब जुड़ल छियै अहाँ सब वीडियो के लाइक कऽ दियौ जुड़लियन अहाँके सब पवन कुमार पवन अमृता अनिकेत चौधरी अंकित चौधरी मनीष कुशवाहा नंदनी अमृता पवन Manisha Khangretha hi sir hello sir time हो गया चलो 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 बहुत बढ़िया खाना खाए सर मनीषा बोले खाना खाए खाना नहीं खाए खाना खाएंगे क्लास समाप्त हो जाने के बाद चलिए सेशन का स्टार्ट करते हैं सचिन कुमार अजय अंकित चौधरी अंकित चौधरी सर आप कैसे हो हम तो बहुत बढ़िया छी अहाँ सब बस बढ़िया रहो निशा ओके सर अच्छा Supriya good evening sir good evening Supriya तऽ क्लास स्टार्ट कऽ रहल छी चलू ध्यान देबै पहिल क्वेश्चन के लू देखियौ अहाँ सब पहिल क्वेश्चन अछि अहाँके ऋतु वर्णाक रचयिता छथि ई बताउ साफ साफ अहाँ सब देख रहल छी कि नहि सबसे पहिले अहाँ सबके पीडीएफ जे छै बढ़िया से देखा दे रहल अछि देख रहल छी अहाँ सब चलू बहुत बढ़िया चलो अंकित सर आपसे मैथिली में बात करें जरूर जरूर मिथिलांचल के हम सब छी मैथिली तऽ हमर मान सम्मान अछि अच्छा अनिल एच डी दिख रहा है अनिल को एच डी दिख रहा है वाह मतलब क्वालिटी बहुत अच्छा दिख रहा है ना चलो बहुत बढ़िया ऋतु वर्णा रचिता छथि ऋतु वर्णा बते ध्यान देबै अगर अहाँ सब जे छै नित दिन क्लास जे मैथिली के भऽ रहल अछि अगर रोज क्लास करबै तऽ मैथिली एहन विषय अछि अहाँ सबके जे 80 आ 90 प्लस अहाँ सब नंबर आनि सकै छियै क्लास जे छै अहाँ सब रोज करियौ मुदा और क्लास पूरा करियौ ई नहि जे छै कने कुछ देखै छियै और वीडियो के स्किप कऽ कऽ आगे बढ़ि जाइ छियै के मनीषा बोले राधे राधे सर जी, राधे राधे। चलो बहुत बढ़िया। तो पहिल क्वेश्चन अछि अहाँके, ऋतु बना रचिता छथि मानन मिश्र, ज्योतिश्वर, मनमोहन झा, ललित। अहाँ सबके बतबै के अछि जानबै ऋतु वर्णा रचनाकार के अछि। बहुत आसान क्वेश्चन छै, तऽ बताइयो तऽ सबसे पहिले अहाँ सब के रचनाकार छै। तऽ जानबै एक के बजते ऋतु वर्णा जे पहिल चैप्टर अछि अहाँके, रचनाकार के अगर बात करल जाय तऽ सबके पता छै, अहाँ सब जते जुड़ल छियै सबके पता अछि ज्योतिश्वर जी के। Jyotishwar be the right answer. Question number 2 अछि अहाँके, महामहिम परमेश्वर झा रचना अछि। महामहिम परमेश्वर झा के रचना एहिमे से कोन छै? अधोगति, ललका पाग, बाबी, सीमंतनी। महामहिम परमेश्वर झा के रचना जे छै एहिमे से कोन छियै? अहाँ सब बता दियौ, फटाफट कमेंट करू जे 2 के उत्तर की भऽ जेतै अहाँके। तऽ 2 के उत्तर भऽ जेतै अहाँके डी, यानी कि परमेश्वर झा पार्ट 2 की सीमंतनी। कथी? सीमंतनी। 2 की भऽ जेतै अहाँके डी भऽ जेतै। चलू क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके, राष्ट्रीय एकता महत्व शीर्षक निबंधक निबंधकार छथि कुमार गणानंद सिंह, प्रभास कुमार चौधरी, राजकमल चौधरी, भाग्यनारायण झा। तऽ भाई, तऽ 3 के उत्तर की अहाँके? 3 के राष्ट्रीय एकता महत्व शीर्षक निबंधकार छथि अहाँके कुमार गंगानंद सिंह। 3 के ए the right answer. ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर चलै छी 4 के। और क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके, मनमोहन झा कथा छथि। मनमोहन झा के से कोन कथा छै बताइयो अहाँ सब। मनमोहन झा कथा छथि तुद्रकिलक जात, सीमक लत्ती, रूना, ललका पाग। तऽ 4 के उत्तर भऽ जेतै अहाँके मनमोहन झा के कथा अछि अहाँके कथी? रूना। सी the right answer. चलू नंदनी 4 के सी, अमृता सी। चलू बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आबि रहल छै। संख्या मुदा अछि कम अहाँ सबके, मात्र 22 गो छी। राहुल कुमार सी बता रहल छी अहाँ सब। चलू बहुत अच्छा अहाँ सबके जवाब जे छै, जवाब कोनो तोड़ नहि अछि, बहुत सुंदर जवाब अहाँ सबके आबि रहल अछि। चलू हाँ अनिल बताबै छै रूना सर जी। ठीक है अनिल, रूने हेतै। मनीषा 4 के सी। चलू बहुत अच्छा। चलै छी क्वेश्चन 5 की और। क्वेश्चन 5 अछि अहाँके, हाथी दांत एकांकीकार छथि प्रबोध नारायण सिंह, मानन मिश्र। दूगो नीचा में छै ऑप्शन, सेहो देख लियौ ना यौ अहाँ सब। दुर्गानाथ झा श्री, जगदीश चंद्र झा। तऽ अहाँके 5 के उत्तर की भऽ जेतै? तऽ 5 के की भऽ जेतै अहाँके? प्रबोध नारायण सिंह ए भऽ जेतै ने, की भऽ जेतै? ए भऽ जेतै। चलू बहुत अच्छा। 6 अछि अहाँके, दुर्गानाथ झा श्रेष्ठ रचना अछि बड़ा दिनक धूमधाम, मैथिली साहित्य नचारी, ओवरलोड, बाबी। दुर्गानाथ जे श्रेष्ठ रचना एहिमे से कोन छियै? बड़ा दिनक धूमधाम छियै, मैथिली साहित्य नचारी, ओवरलोड, बाबी छियै। तऽ पता अछि अहाँ सबके 6 के उत्तर की भऽ जेतै? जवाब एना अहाँ सबके शुरू भऽ गेल अछि। सुप्रिया बता रहल छी बी। जयनगर से, वाह जयनगर से जुड़लो हन। तऽ अहाँ सब शेयर करबै ताहिके बाद ने संख्या बढ़त, संख्या बल बेसी रहतै तब ने क्लासो करबै में बढ़िया लगै छै यौ। संख्या अहाँ सबके कम अछि। तऽ 6 गोटे के भेटत अहाँके बी, यानी मैथिली साहित्य में नचारी। मैथिली साहित्य में कथी? नचारी। चलू क्वेश्चन में चलै छी 7 के ओर। प्रश्न 7 अछि अहाँके, ललका पाग कथाकार छथि। ललका पाग कथाकार के छथि? उषा किरण खान, भीमनाथ झा, राजकमल चौधरी, भाग्यनारायण झा। तऽ 7 के देता के सी भऽ जेतै। की बजतै? 7 के सी द राइट आंसर। चलू क्वेश्चन 8 के और क्वेश्चन 8 अछि अहाँके, जगदीश चंद्र झा रचना अछि doctor sir C V Raman, बड़ा दिनक धूमधाम, किलक जात, सीमक लत्ती। तऽ 8 के उत्तर की भऽ जेतै? प्यार बच्चे सब, अहाँ सब फटाफट अहाँ कमेंट कऽ के बताउ जे 8 के उत्तर की होयतै। तऽ 8 के भऽ जेतै अहाँके बी, यानी कि बड़ा दिनक धूमधाम। 8 के भऽ जेतै अहाँके बी भऽ जायत। चलू बहुत अच्छा। 9 अछि अहाँके, ओवरलोड के कथाकार छथि ललित, मनमोहन झा, राजकमल चौधरी, कुमार गंगानंद सिंह। तऽ 9 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? ए ललित भऽ जेतै। की भऽ जेतै यौ? ललित भऽ जेतै। ठीक छै। 10 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, मानन मिश्रक कथा अछि। मानन मिश्रक कथा अछि बाबी, ओवरलोड, रोना, टूटल किलक जात। तऽ 10 के उत्तर भेटतै अहाँके 10 के, तऽ टूटल किलक जात ए द राइट आंसर। चलू बहुत अच्छा। 11 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, बाबी कथा कथाकार छथि महामहिम परमेश्वर झा, प्रभास कुमार चौधरी, भाग्यनारायण झा, राजकुमार चौधरी। तऽ 11 उत्तर की भऽ जेतै अहाँके? बी, यानी कि प्रभास कुमार चौधरी। 12 अछि अहाँके, महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा रचना अछि। महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा रचना अछि ऋतु वर्णा, सीमंतनी, अधोगति, हाथीक दांत। बताइयो फटाफट कमेंट करू अहाँ सब। 12 के उत्तर की भऽ जायत? महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा के रचना जे छै एहिमे से कोन छियै? अहाँ सब फटाफट कमेंट करके बता सकै छी। 12 के दूगो ऑप्शन नीचा में छै ने, यह देख लिअ। तऽ की भऽ जेतै अहाँके? सी, यानी कि अधोगति। चलू क्वेश्चन नंबर 13 अछि अहाँके, doctor sir C V Raman. Doctor sir C V रमनक शीर्षक रचयिता छथि राधेश्याम कुशवाहा, अनिल, राहुल, गौरीशंकर, पूजा, पी एस नंदनी, मनीषा, सुप्रिया। बहुत बढ़िया, अहाँ सब जुड़ल छी। संख्या अछि कम मुदा बहुत अच्छा। जिनका में लगन अछि, मेहनती छी अहाँ सब, ओ सब कंटिन्यू क्लास कऽ रहल छी। जे सोचै छियै जे मैथिली तऽ छियै, अंतिम दिन जाकऽ गर्दा उड़ा देबै, याद रखियौ गर्दा नहि उड़त। मैथिली छियै, अगर पढ़बै मोनसँ तऽ अहाँके नंबर की खूब नंबर भेटत। अगर नहि लापरवाही करबै, सोचै छी मैथिली छियै ने अंतिम पढ़ि लेबै, से सब नहि। एको महीना टाइम अछि अहाँ सबके, कनि बढ़िआँसँ कनि तैयारी कऽ लिअ। हमर सपोर्ट पूरा अछि चाहे अहाँ सबके लेल, ठीक ने? तऽ अहाँ सब कमसँ कम प्रयास तऽ करियौ। प्रयास नहि करै छी अहाँ सब, सोचै छियै एग्जाम हेतै 2 दिन क्लास कऽ लेबै मैथिलीके आओर अच्छा नंबर लेबै, सम्भवे नहि छै। अच्छा नंबर लाबैके अछि तऽ अहाँ सब कम से कम बढ़िआँ से 1 महीना क्लास करू। चलू 13 नंबर के बता दियौ उत्तर। Doctor sir C V Raman शीर्षक रचना रचयिता के छथि, हिनका बारे में के कृति लिखलखिन हन बताइयो। यानी कि नोबेल पुरस्कार विजेता doctor sir C V Raman जानै छियै ने, हिनका जे छै नोबेल पुरस्कार कहिया भेटलै रहए? 1930 में, सबके पता छै की? तऽ 13 के बजते उत्तर ए बजते, भाग्यनारायण झा भऽ जेतै। चलू बहुत बढ़िया। चलू क्वेश्चन नंबर 14 अछि अहाँके, भीमनाथ झा के निबंध अछि राष्ट्रीय एकता के महत्व, मैथिली निबंधक साहित्य रूपरेखा, बड़ा दिनक धूमधाम, मैथिली साहित्य में नचारी। तऽ 14 उत्तर की बजते अहाँके? 14 नंबर के सही से उत्तर बी भऽ जेतै, मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा, यानी कि भीमनाथ झा के अगर निबंध के बात करल जाय तऽ बी भऽ जेतै अहाँके। 15 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, सीमक लत्ती कथाकार छथि। चलू 30 से 25, वाह। जे सब अखन तक जुड़लिए हन आ लाइक नहीं कलो हन तो कम से कम एक बेर चैनल के वीडियो के लाइक कर दियो, और पहले बेर जुड़लो हन अगर सब्सक्राइब नहीं करने छी तो सब्सक्राइब जरूर करियो, कियाकि अहाँ के एक सब्सक्राइब एक लाइक हमरा मोटिवेट करैत अछि नवका नवका वीडियो अपलोड करबा के लेल या अहाँ सबके लेल लाइव क्लास लऽ कऽ आबै के लेल। तऽ कम से कम ई तऽ कऽ सकै छियै। और काल्हि जे छै अहाँ सबके लेल हम सब्जेक्टिव के क्वेश्चन लऽ कऽ आबि रहल छी, मैथिली के सब्जेक्टिव के कम से कम 2 चैप्टर के जरूर हम करवा देम। कते? 2 चैप्टर के, ठीक ने? एहि दुआरे अहाँ सब सब्सक्राइब कयने रहबै तब ने अहाँ सबके पता चलत। की 15 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, सीमक लत्ती कथाकार के छै? तऽ उषा किरण खान, सबके पता छै। देखियौ जवाब पहलिए फटाफट एनाइ शुरू भऽ गेल, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। चलू क्वेश्चन 16 अछि अहाँके, विद्यापति वंदना शीर्षक कविता कवि छथि विद्यापति वंदना शीर्षक कविता कवि के छथि? हर्षनाथ झा अछि कि मनबोध अछि, गोविंद दास अछि, लाल दास अछि? तऽ 16 उत्तर के 16 के सी यानी कि गोविंद दास। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। 17 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, मंतेश्वर झा कविता अछि, उठक कृषक, मनुखक जीवन, नूतन स्वर, शरद संगीत, की अछि अहाँके? 17 के उत्तर की भऽ जेतै? तऽ 17 के उत्तर भऽ जेतै मनुखक जीवन, बी the right answer. बहुत बढ़िया, बहुत अच्छा। फटाफट चलू देखै छियै अगला क्वेश्चन। 18 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, बाल लीला शीर्षक, बाल लीला शीर्षक रचिता छथि मनबोध, आरसी प्रसाद सिंह, गोविंद झा, सोमदेव। 28 के 18 के 18 के 18 के उत्तर के बजते 18 के, तऽ बी बजते अहाँके आरसी प्रसाद सिंह। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। 19 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, मार्कंडे प्रवासी रचना अछि, मार्कंडे प्रवासी के रचना कोन छियै एहिमे यौ? फटाफट अहाँ सब बताइयो तऽ, कमेंट करू तऽ, मार्कंडे प्रवासी रचना कोन छियै? मार्कंडे प्रवासी के, मार्कंडे प्रवासी रचना एहिमे से कोन छियै बताइयो। 19 नंबर क्वेश्चन, मार्कंडे प्रवासी रचना। चलो 19 के, 19 के, 19 के, फटाफट चलू। बहुत बढ़िया जवाब आबि रहल छै। रंजीत यादव 19 के बी, सुप्रिया तारल छी बी, मनीषा 16 पर लटकल छी अहाँ, गौरीशंकर 18, ये होगा 18। क्या है क्वेश्चन? चलो देख लेबै बाद में। तऽ मार्कंडे प्रवासी रचना अछि अहाँके की बजते अहाँके, अगरता सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु के बी में छै ने, बी भऽ जेतै अहाँके 19 के, अगरतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। क्वेश्चन नंबर 20 अछि अहाँके, सोहर सोहर शीर्षक कविता के रचयिता छथि बरनाथ। अखन जे क्लास चलै छै करू, अहाँके पॉलिटिकल के जरूर अहाँके क्लास हेतै शुरू, टेंशन नहि लिअ। पॉलिटिकल होय, साइकोलॉजी होय, सोशियोलॉजी होय, हिस्ट्री होय, तऽ काल्हि जानै छियै ने, काल्हि जे छै अहाँके हिस्ट्री के क्लास होत आ ताहिके बाद मैथिली के तऽ होबे करत, हिस्ट्री के साथ साथ मैथिलियो के। की काल्हि के जे क्लास छै मैथिली के सब्जेक्टिव के क्लास हैत, लाइव सब्जेक्टिव, कथी के सब्जेक्टिव, ठीक ने, प्रयास। चलू सोहर से कविता रचयिता के छै? तऽ 20 के उत्तर के बचता के 20 के यानी कि Jha, A the right answer. 21 number, Gaurikant Chaudharikant आय छै, गोबर थिक हम, बाढ़ी खकरोश, जानकी प्रणय, सरस संगीत। 21 के उत्तर के बचता के यानी कि गौरीकांत चौधरीकांत रचना कौन छियै? चलो सरस संगीत, बहुत अच्छा। जे सब 21 के डी बता रहल छै उनका सही अछि, यानी कि शरद संगीत द राइट आंसर। 22 नंबर, लाल दासक रचना अछि। तऽ मैथिली के पीडीएफ मिलते टेलीग्राम में, जुड़लो हन कि नहीं से बताओ पहले वीरेंद्र, टेलीग्राम से। हाँ टेलीग्राम से जुड़ जाओ, टेलीग्राम में अहाँके मैथिली के पीडीएफ सब्जेक्टिव सब भेटत। लाल दासक रचना अछि कुसुम वंदना, नूतन स्वर, हम संस्कृति भारतवर्षक, जानकी प्रणय। की भजतै 22 के उत्तर? 22 के भजतै अहाँके डी, जानकी परिणय। 23 नंबर, कृषक शीर्षक कविता कवि छनि पंडित गोविंद झा, सोमदेव, उपेंद्र ठाकुर मोहन, डॉक्टर काशीनाथ झा किरण। तऽ 23 के की भजतै अहाँके? उत्था कृषक शीर्षक कविता छनि किनकर छियै? सोमदेव के, बी the right answer. चलू क्वेश्चन में चलै छी 24 की और क्वेश्चन 24 अछि अहाँके, काशीकांत मिश्र मधुपर रचना अछि छुतहर, चिनगी, आवाहन, बाढ़िक हकरोश। तो 24 की बचत अहाँके ए यानी कि छुतहर। टेलीग्राम चैनल में जुड़बाक के लेल देखियौ बहुत साधारण छै, जेना वीडियो अपलोड, वीडियो लाइव खत्म हेतै, लाइव स्ट्रीम बंद भेला के बाद अहाँके लगभग 15-20 मिनट में अहाँके वीडियो अपलोड होइ छै। अपलोड भेला के बाद अहाँ डिस्क्रिप्शन चेक कऽ लेब, डिस्क्रिप्शन में अहाँके हम टेलीग्राम के लिंक दऽ देबै, अहाँ ओतऽसँ डायरेक्ट जुड़ि जायब। जुड़ला के बाद अहाँके जखनी अहाँ ओहिमे एड भऽ जेबै ताहिके बाद जे छै सारा कुछ अहाँके हम ग्रुप में सेंड कऽ देब, अहाँ सब देख लेब। गणेश कुमार खाना खा रहे हैं सर, खाना भी खाओ पढ़ाई भी करो, चलो बहुत अच्छा। चलो क्वेश्चन नंबर 25 के, नूतन स्वर शीर्षक कवि छथि नूतन स्वर शीर्षक कवि छथि हर्षनाथ झा, सोमदेव, पंडित गोविंद झा, बैजनाथ मल्लिक, विधु। तऽ 25 के उत्तर की बतै प्यारे बच्चे, अहाँ सब बताउ तऽ 25 के नूतन स्वर के। चलू बहुत अच्छा रंजीत, अहाँके जवाब आबि रहल छै। सी बजते पंडित गोविंद झा। 26 नंबर, कांचनाथ झा किरणक कविता छथि अछि। कांचनाथ झा किरणक कविता अछि विद्यापति वंदना, बाल लीला, सोहर, चिनगी। बताइयो 26 के। चलो 26 के डी, बहुत अच्छा बहुत बढ़िया, चिनगी की बोलते चिनगी। 27 नंबर क्वेश्चन अच्छा की बताओ, उपेंद्र ठाकुर मोहन रचना अछि। उपेंद्र ठाकुर मोहन के रचना अछि हम संस्कृति भारतवर्षक, गोबर थिकुक हम छुतहर आवाहन। 27 के की बजते अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन के रचना कोन छै एहिमे? हम संस्कृति भारत वर्षक। बहुत बढ़िया बहुत अच्छा। चलो वाह, अहाँ सबके जवाब आबि रहल छै। वीरेंद्र कुमार 27 के ए, नंदनी कुमारी 26 के डी, अमृता कुमारी यानी केसर छी अहाँ सब, मनीषा 26 के डी, नंदनी, संदीप नोडेगा। चलो ठीक छै, तऽ 27 के बजता अहाँके ए, हम संस्कृति भारतवर्षक। अनिल कुमार, अनिल तऽ अहाँ जुड़ल छी। गंगाधर दास कहाँ यन? 28 नंबर, भुवनेश्वर सिंह भुवन के कविता अछि आवाहन, मनुखक जीवन, सरल संगीत, चिनगी। 28 बजते अहाँके, 28 के बजते अहाँके ए आवाहन। बहुत अच्छा बहुत बढ़िया। 29 नंबर, गोबर थिकुक हम शीर्षक कवि छथि राधेश्याम कुशवाहा, कोमल कुमारी, नंदनी कुमार, संदीप कुमार। के के छी अहाँ सब? वीरेंद्र, राधेश्याम, मनीषा, वीरेंद्र। 29 के गोबर थिकहुक हम शीर्षक कविता कवि के छथि? गो बैजनाथ मल्लिक, विदु छै कि यौ, लालदास, मनबोध, हर्षनाथ झा। बहुत बढ़िया जवाब आबि रहल छै। अमृता कुमारी 28 पर छी, वीरेंद्र 29 के ए। चलू बहुत बढ़िया, जे बता रहल छियै बैजनाथ मल्लिक विदु हुनकर 100% सही अछि, 100%। ठीक, चलू चलू 30 नंबर क्वेश्चन पर। 30 नंबर देखियौ, आरसी प्रसाद सिंहक रचना अछि बाढ़िक हकरोश, शरद संगीत, छुतहर, गोबर थिकुक हम। 30 के आरसी प्रसाद सिंहक रचना कोन छै एहिमे सँ? 30 के की भजतै उत्तर? तऽ 30 के भजतै अहाँके, चलू वीरेंद्र कुमार सबसँ पहिले जवाब देखियौ, वाह। दीपेंद्र भारती 30 के, चलू बहुत बढ़िया। मनीषा 29 पर छी अहाँ, नंदनी 30 के, वीरेंद्र कुमार 30 के बता रहल छी, बहुत बढ़िया। Shyam Thakur I am late sir, कोई बात नहीं, वीडियो अपलोड भेला के बाद अहाँ दोबारा देख लेम जे लेट छी, मुदा जरूर देख लेम, कियाकि अहाँके लेल याद रखू 8 बजे एवरीडे अहाँके 8 बजे मैथिली क्लास या सब्जेक्टिव या ऑब्जेक्टिव क्लास अखन से लऽ कऽ एग्जाम धरि हम रोज आयब, ठीक ने? तऽ अहाँके लेल, अहाँ सबके लेल हम रोज क्लास हेतै, तैयार रहू अहाँ सब। मैथिलीमे शतक मारैके छै एहि बेर अहाँ सबके लेल। हमरा पूरा भरोसा छै जे अहाँ सब अगर बढ़िआँसँ तैयारी करबै तऽ 90 के टारगेट रखू, 90 प्लस के जरूर एतै। एहिसँ पहिले बच्चा सब, पिछला साल के बच्चा सब बहुत अच्छा से नंबर सब स्कोर अहाँके मधुबनी जिला सबके, दरभंगा जिला सबके, समस्तीपुर जिला सबके, सीतामढ़ी जिला सबके बच्चा सब लेने अछि, बुझलहुँ? एहिके लेल अहाँ सब रोज 8 बजे मैथिली क्लास करैके लेल जरूर जुड़ब, 8 बजे, ठीक। चलू 30 के भऽ गेलै, 30 के छल यानी कि बाढ़ खकरोश। चलू 31 नंबर पर, परी लागब के अर्थ की होइ छै? परी लागब के अर्थ होइत अछि प्राप्त होयब, जमा होयब, पछाड़ब, खूब कमायब, की हेतै 31 के? तऽ प्राप्त होयब। 32 नंबर, कान भरब के अर्थ होइत अछि कान भरब, गुज्जी होयब, यानी ने कान में गुज्जू भऽ गेल की रहो। श्याम ठाकुर न्यू स्टूडेंट, कतऽसँ छी अहाँ से बताउ। चलू 28 गो छी, बताउ अहाँ सब कोन कोन जिलासँ छी से अहाँ सब कमेंट करब। देखै छी कोन जिलाके विद्यार्थी संख्या बेसी अछि कि कम अछि। डिस्ट्रिक्ट देखै छी दरभंगा, समस्तीपुर, मधुबनी, सीतामढ़ी, जयनगर तरफ सबके बच्चा सब आबि रहल छी। कान भरब के अर्थ होइत अछि कान भरब, मधुबनी, वीरेंद्र कुमार। चलू मधुबनी के शुरुआत भेल। सचिन सुपौल, रंजित यादव सुपौल, मधुबनी। चलो चलो बहुत बढ़िया। पुजिया मधुबन, एगो मधुबनी के, एगो मधुबन के। आर एस, चलो खंगरेठा, दरभंगे के छी ने? हाँ सुभाष, चलो बहुत बढ़िया। तऽ कान भरब के अर्थ की होइ छै? 32 के बतेबै। चुगली करब। कथी नहि कहै छै, एन्ने के बात जाके ओकरा, यानी ओन्ने कहलक, ओनुका बात आबि कऽ एन्ने कहलक, अरे चुगली करै छी क्यों। सहरसा, संदीप नोडेगा। दीपेंद्र मधुबनी जिला से, चलो बहुत बढ़िया। बेगूसराय, पूजा कुमारी बेगूसराय जिला से छियै? हाँ वाह। चलो जनते छी अहाँ सबके, कान भरब के अर्थ की होइ छै? चुगली करब। की करब? चुगली करब। ठीक छै, चलो 33 नंबर क्वेश्चन छै। हाँ अच्छा, गाँठ बान्हब यानी की कहै छै गेठ बान्हि ले। आइ हम जे छै बात के हम गाँठ बान्हि लेलियो हन, याद रखी भूलबो नहि कहियो। की गाँठ बान्हब के अथी होइ छै? स्मरण राखब, झंझट करब, अपस्यात करब, ईर्ष्या करब। तऽ 33 के बच्चा अहाँके स्मरण, स्मरण राखब की हेतै? स्मरण राखब। नहि कहै छियै हम बात के आइ गाँठ बान्हि लै छियौ कना की, यानी कि स्मरण रखबो, आइ ने काल्हि हमरो मौका एतै। मतलब कि गाँव घर में तरह के बात सब होइत रहै छै। माछी मारब मुहावरा के अर्थ अछि? बेकार बैसब, पछाड़ब, पाछू पड़ब, माछी के मारब। तऽ 34 के बचत अहाँके ए, बेकार बैसब। 35 नंबर, मनीषा पूछ रहे सर खाना खाए कि नहीं? नहीं खाना तो नहीं खाए हैं, खाना भेजवा दो खंगरेठा से तो खा लेंगे। अभी तो मेरा खाना बना नहीं, पता नहीं बना भी होगा, तो अभी क्लास ले रहे हैं आप लोगों का। कान काटब के अर्थ होते अछि? मात करब, कान ऐठब, कान पकड़ब, कान में घाव। कान में घाव की बते? 35 के ए, यानी कि मात करब। 36 नंबर क्वेश्चन अछि अहाँके। रमानाथ झा मिथिला भाषा प्रकाशन मतानुसार समासक भेद। देखियौ हिनका अनुसार की, हिनका अनुसार रमानाथ झा के अनुसार समास के भेद अछि। कतेक भेद अछि? यानी कि रमानाथ झा के अनुसार समासक भेद अछि 2 गो, 3 गो, 4 गो, 5 गो की बतैयौ हिनका अनुसार? तऽ हिनका अनुसार छै ने, हिनका रामनाथ झा के अनुसार 5 गो छै। कै गो? 5 गो। ठीक, तऽ हिनका अनुसार छै 5 गो, मगर हमरा अहाँके अनुसार कै गो छै? 6 गो छै। कै गो? 6 गो। मुदा पुछलक हिनका अनुसार ने, रामनाथ झा ने, तऽ 5 गो मारब टिक, डी के मारब टिक। संधि के भेद अछि कै गो? 3 गो, 4 गो, 5 गो, 6 गो। क्या बजते यौ? संधि के 3 गो भेद अछि। कथी? 3 गो भेद। चलू बहुत बढ़िया, बहुत अच्छा। अहाँ सब तऽ जवाब अहाँ सबके नहि, वाह कते बढ़िया जवाब आबि रहल अछि, हिलै नहि छी अहाँ सब, सबके सही से वाह। हमरा लगैया लगभग जते जवाब अहाँ सब दै छी, लगभग लगभग मुश्किल से एक आध गो अहाँ सबके गलती होइत अछि, मुदा एक आधे गो नहि तऽ सबके सही सही जवाब आबि रहल अछि। बहुत बढ़िया। नंबर वाच्य के भेद होइत अछि 4 गो, 5 गो, 6 गो कि 7 गो वाच्य के भेद। 38 के बतैयौ तऽ 7 गो होइ छै। कै गो होइ छै? तऽ 7 गो। कै गो होइ छै यौ? 7 गो ने। गणेश और मधुबनी, बहुत बढ़िया गणेश। रोज क्लास करू, एक दिन क्लास ले नहि ने होइ छै, रोज क्लास कर। अगर मैथिली में चाहै छी बढ़िया नंबर तऽ कम से कम 1 घंटा शाम रोज एवरीडे अखन से लऽ कऽ एग्जाम धरि अहाँ सबके मैथिली क्लास 1 घंटा हो हैत, आ बीच बीच में तऽ महा मैराथन आबिते रहतै। चलू 39 नंबर, गणेशक पर्यायवाची होइत अछि गणपति, पशुपति, देव, पिनाकी। ये तो 39 के ये बताइए तो गणेश के गणपति सबके पता छै गणपति। 40 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, घरक पर्यायवाची होइत अछि गृह, महल, खोपड़ी, कोठा। की बोलते तऽ गृह की गृह भऽ जेतै। 41 नंबर क्वेश्चन अछि, पंडित के परिवाची होइत अछि विद्वान, पंडा, पुजगरी, पुरोहित। तऽ पंडित के देखियौ संख्या कते गेलै अहाँ 18 गो छी, वाह चलू चलू ठीक छै। अब अखन हम चेक करै छी के के ग्रुप वाला सब छी भगलो हन से सबके हम अभी जे छै रिमूव करै छी। पढ़ाई लिखाई साफे ने। सीमा कुमारी बी। 41 की बजत अहाँके, तब पंडित के परिवाची बताओ। पंडित के परिवाची अछि यौ पंडिते पर्यावाची शब्द पंडित के की देखियौ पंडित के जे परिवाची होइ छै विद्वानो होइ छै, की होइ छै विद्वान, की पुरोहित नहि, की मारलो पुरोहित, गलती छै पुरोहित। पंडित के परिवाची विद्वान, मनीषी, प्राग, सुधी, विद्वान, कोविद, बुध, बुझलहुँ ने, ई सब होइ छै पंडित के परिवाची। तऽ 41 की बजतै अहाँके, 41 के भरतै ए। देखाउसी नहि, कोइ मारलक हन ए तऽ सब हमहूँ ए मारि दै छी, अपना मोनसँ बनाइयौ ने अहाँ सब, इएह तऽ यऽ ने अहाँ सबमे डिमेरिट, अपना मोनसँ बनाउ। 42 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, चिड़ै के परिवाची होइत अछि नभचर, फनीगा, जलचर, काछु। तऽ 42 के आंसर अहाँके सही सही की बजतै 42 के ए नभचर। 43 अछि अहाँके अच्छा नदिया के परिवार शब्द होइत अछि, तऽ 43 की बजतै अहाँके 43 के डी भऽ जेतै कन अंति। 44 नंबर क्वेश्चन अछि अहाँके 44, पुष्प के परिवाची शब्द होइत अछि प्रसून, गुलाब, अड़हुल, प्रसून, गुलाब, अड़हुल, चमेली। 44 के राइट आंसर भऽ जेतै अहाँके ए प्रसून। 45 नंबर क्वेश्चन देखियौ, 45 नंबर शारदा के परिवाची शब्द होइत अछि, शारदा के परिवाची बीना, पानी, अनिमा, प्रमदा, नंदनी। 45 के नंदनी बताओ फटाफट आंसर। शारदा के परिवाची, शारदा के परिवाची सुप्रिया, 44 के ए। 45 के बताइयो गणेश कुमार, गौरीशंकर, श्याम ठाकुर। चलो बहुत बढ़िया श्याम, नाम मिले जन हमर अहाँके। संदीप कुमार 45 के सी। तो 45 की बजता अहाँके शारदा के पर्यावाची। तऽ 45 के शारदा नहि, शारदा बिना पानी माता सरस्वती के नहि जानै छियै यौ। तऽ पर्यावाची यानी कि बिना पानी ए भऽ जेतै, की भऽ जेतै ए the right answer बिना पानी। 46 नेहरू के शब्दार्थ होइत अछि, नेहरू के, नेहरू के शब्दार्थ अछि कथी के, नेहरू के। लाइटक समस्या, लाइन बार बार काटि लै छै ने, जानै छियै ने नेहरू के की कहै छै, गायक बच्चा की कहै छै नेहरू। ऑप्शन में छै गायक बच्चा, महिषक बच्चा, गायक बच्चा, महिषक बच्चा, बकरी के बच्चा कि बाघक बच्चा, केकर बच्चा। नेहरू शब्द के अर्थ होइ छै अहाँके गायक बच्चा, ए the right answer. 47 number question छै अहाँके, सरस के शब्दार्थ होइ छै कथी के, सरस के शब्दार्थ। 47 के बताइयो फटाफट कमेंट करू अहाँ सब। तऽ सरस के रस युक्त की भऽ जेतै शब्दार्थ, लिखने छी आइ लिखेलहुँ हन क्लास में, बताइयो 47 के फटाफट जवाब दियौ। सुप्रिया, राधा कुमारी दरभंगा, रोहित, राहुल, सीमा, गणेश, राजा कुमार, रंजीत यादव। चलो सरस के शब्दार्थ आइ ऑफलाइन क्लास में हम बतेलहुँ हन, लिखेलहुँ हन। सरस के शब्दार्थ की होइ छै रस युक्त, चलू ठीक ने। ई जे एफ 2020 के छियै, कहिया के? 2020 के। याद रखम 2020 के ई मॉडल सेट के क्वेश्चन अछि आइ के जे क्लास चलि रहल छै 2020 के। एहि दुआरे अहाँ सब एको मॉडल सेट यानी कि 10 साल के, ताहिके बाद जे छै अहाँ सबके 10 साल के प्रीवियस ईयर क्वेश्चनो हम करायब क्वेश्चन बैंक सँ। अहाँ सब याद रखम 10 साल के जते क्वेश्चन करायल गेल छै, यानी कि जते अहाँके आइ से लऽ कऽ 7-8 साल पहिले जते भेलै अहाँके 100-100 नंबर के अहाँके करायब। ठीक। 49 प्रत्यक्ष के शब्दार्थ, प्रत्यक्ष के शब्दार्थ होइत अछि सामने, परोक्ष, बगल, प्रतिमूर्ति। 49 की भऽ जेतै प्रत्यक्ष के शब्दार्थ? बतैयौ 49 के, फटाफट कमेंट करू। वीरेंद्र कुमार 49 के, सही बात, बहुत बढ़िया, बहुत अच्छा, वेरी गुड। सुप्रिया ए, चलू अहाँ सब जवाब आबि रहल छै। मनीषा खंगरेठा 49 के, जी सर, की जी सर? उत्तर लिखना अहाँ भूलि गेलहुँ मनीषा। हम बतबै के अछि ने जे अहाँके 49 नंबर के आंसर ए हेतै, बी हेतै, सी हेतै कि डी हेतै, सब जानै छी ने। प्रत्यक्ष यानी कि सामने, ए the right answer, ए को लॉक कर दिया जाए। बहुत अच्छा। मनोरथ का शब्दार्थ, यानी कि मनोरथ के शब्दार्थ होइत अछि, मनोरथ के शब्दार्थ होइत अछि अभिलाषा, मनोविकार, मनोरम, मानसिक। ये 50 के मनोरथ ने हमर अभिलाषा अछि, यानी कि ओकर कहै छै मनोरथ हमर अछि जे ई करतो रहे, बहरी जैतो रहे और नाश्ता पानी तो हेबे करती रहे। चलू 51 नंबर, वीरांगना वीरांगना के संधि विच्छेद होइत अछि वीरांगना, वीर प्लस आंगना, बी the right answer. 52 number, परोपकारक संधि विच्छेद होइत अछि परोपकार। आइ के सेशन में 60 क्वेश्चन अहाँ सब करब, कियाकि एतऽ लाइट के थोड़ा समस्या चलि रहल छै। परोपकार संधि विच्छेद, परोपकारक संधि विच्छेद बताइयो, फटाफट कमेंट करियो। परोपकारक संधि, परोपकारक, परोपकारक संधि की हेतै? 52 के। चलो बहुत बढ़िया। तऽ 52 के जे बता रहल छी सी, उनका बहुत बहुत बढ़िया, वाह की बात छै। चलो सी भऽ जेतै। चलो 53 नंबर, सज्जन, सज्जन के संधि विच्छेद होइत अछि, सज्जन के, सज्जन के संधि विच्छेद की हेतै? 53 के सत प्लस जन, यानी कि सीधा राइट आंसर। 54 नंबर, नमस्कारक संधि विच्छेद होइत अछि नमस्कार। तऽ 54 के भेल अहाँके नमस्कार के। सचिन कुमार तेजी में कीजिए सर, जरूर जरूर सचिन, मात्र 6 क्वेश्चन है अहाँके, बस बस क्लास ऑफ ही होने वाला है। कल की क्लास जो है बहुत ही महत्वपूर्ण है, आप लोग जुड़ना ना बोलेंगे। कल की जो क्लास है 8 बजे से मैथिली क्लास और 7 बजे से आपका हिस्ट्री क्लास होगा। 7 बजे नहीं होगा, 7:20 से आपका इतिहास का क्लास होगा, याद रखेंगे। कल शाम की जो क्लास है 7:20 से इतिहास क्लास और 8 बजे से यानी 8:15 बजे से आपका मैथिली क्लास होगा। ठीक। सुशीला राधे राधे सर जी, अच्छा अच्छा अच्छा, पढ़ाई लिखाई करे नहीं छो दाई तू। राधे। ललित कुमार भगत हाय हेलो। अमृता सुप्रिया गौरी शंकर 20 गो छी अहाँ सब। बताउ तो मैथिली के जे मेन कला छै ताहिमे अहाँ सबके संख्या एते कम अछि। नमस्कारक संधि विच्छेद की हेतै 54 के? 9000 की हेतै बताउ 54 के? सर जी मैथिली में बाजू ना, की बाजू अहाँ से बात बोलू। बहुते विद्यार्थी सब कहैत रहे छै सर हमरा मैथिली के हिंदी में समझा दियौ। बताउ तो मैथिली के हिंदी में समझा दियौ, तऽ अहाँ कहै छी सर मैथिली बाजू। तऽ 54 के उत्तर की बता अहाँके डी नमः जोर। चलो क्वेश्चन नंबर 55 अछि अहाँके वायुवृद्ध, वायुवृद्ध के संधि विच्छेद होइत अछि 55 के होते सी वह प्लस वृद्ध यानी सीधा राइट आंसर। चलो बहुत बढ़िया। हिमालय के संधि विच्छेद होइत अछि हिम जोरालय, सबके पता छै क्यों। अच्छा मनीषा गुड नाइट सर जी, कल मिलते हैं। क्या मनीषा क्लास अभी बचले हैं, कहाँ जा रही हैं? संदीप हमारा क्लास है भी तो सब्जेक्ट नहीं है, कोई बात नहीं, अहाँ क्लास नहीं छै तऽ और सब विषय छै ने अहाँ सबके, जाउ ओहिके तैयारी करू। आ जिनका मैथिली नहीं छनि ओ अहाँके पढ़ैके जरूर नहीं छै, जिनका मैथिली छै ओ नहि पढ़थिन। तऽ हिमजोर आलय की हेतै यौ 56 के, सबके आबै छै ने हिमालय के संधि 56 की भऽ जेतै? प्रिया कुमार दरभंगा से हैं सर, बहुत बढ़िया प्रिया। राहुल बताओ 56 के, फटाफट अहाँ से बताओ। तो 56 के बजता अहाँके सी यानी कि हिमजोर आलय, बहुत अच्छा। 57 केन्द्र के संधि विच्छेद होइत अछि 57 बताइयो 57 के 58 चलि गेल, गौरीशंकर 58 पर चलि गेलै ने। हम्म चलो बहुत बढ़िया सीमा बी होत, सही बात छै, बी हेतै अहाँके, सब हेतै अहाँके बी हेतै, ग्री प्लस इंद्र। चलो बहुत अच्छा। 58 सूर्योदय के संधि विच्छेद होइत अछि सूर्योदय, सूर्योदय के संधि विच्छेद होइत अछि सूर्य प्लस उदय। ये 58 के अहाँके सूर्योदय के बता दियौ, फटाफट कमेंट करू। देखियौ राहुल अहाँ कतऽ मारलू झटहा। 58 के बताइयो मनीषा, 57 पर छी, 58 के बताइयो सुप्रिया, 59 पर छी, हाँ 59 के बी बता रहल छी। चलो मगर सबसे पहले 58 के बताइयो फटाफट अहाँ सब, 58 के बजते, चलो सी जे बता रहल छै 58 सी सूर्य प्लस उदय हुनक 100% सही छै क्यों। चलो क्वेश्चन 59 सुरेशक संधि विच्छेद होइत अछि सुरेश के संधि विच्छेद की होइ छै अहाँके सूर्य प्लस इस बी the right answer. अंतिम क्वेश्चन एहि सेशन के अंतिम क्वेश्चन, महेंद्रक संधि विच्छेद होइत अछि महा प्लस इंद्र की हेतै? धन्यवाद। तऽ जे सब अहाँ सब एखन तक टेलीग्राम से नहि जुड़लहुँ हँ, वीडियो लाइव स्ट्रीम एंड भेला के बाद अहाँके 5 मिनट के बाद वीडियो अपलोड भऽ जाइ छै। अहाँके हम डिस्क्रिप्शन में टेलीग्राम के लिंक दऽ देब, ओतऽसँ अहाँ सब जुड़ि जायब, जाहिसँ अहाँ सबके मैथिली के नोट्स पीडीएफ सब भेटैत रहत, ठीक ने? और जे सब व्हाट्सएप ग्रुप में छी सबके पता छै ने व्हाट्सएप ग्रुप। तऽ 60 के भजतै? ए भऽ जेतै ए। चलू बहुत बढ़िया। एहि प्रकार से अहाँ सबके आइ के सेशन जे छै 60 मोस्ट वीवीआई क्वेश्चन सब करेलहुँ। एहि प्रकार से काल्हि अहाँ सब 8-10 में क्लास जरूर ज्वाइन कऽ लेब। 8-10 में काल्हि क्लास बहुत महत्वपूर्ण अछि, ठीक, मैथिली के, यानी कि एवरीडे अहाँके मैथिली क्लास होत। तऽ अहाँ सब चाहै छी मैथिली के, जेना देखियौ सब मैथिली के नोट्स भेल, वीवीआई लघु क्वेश्चन देख सकै छी, चिन्गी के काज होइत अछि, नूतन स्वर कविता में कोन कोन नूतन स्वर समावेश अछि, लघुत्तरीय क्वेश्चन, राम जानकी पानि ग्रहण संस्कार कोना संपन्न भेल, गोबरक तिरस्कार कोन रूप में भऽ रहल अछि, ओवरऑल कथा में ललितक ने सब जे छै लघुत्तरीय वीवीआई क्वेश्चन सब छै। तऽ अहाँ सब चाहै छी मैथिली के पीडीएफ, अहाँ सब टेलीग्राम चैनल से जरूर जुड़ जायब आओर नहि तऽ व्हाट्सएप ग्रुप से जुड़ जाउ। एहि प्रकार अहाँ सबके हम 60 मोस्ट वीवीआई क्वेश्चन सब करवा देलहुँ। ठीक छै। सुप्रिया सर मैथिली का क्वेश्चन बैंक मिलता है? सुप्रिया, मैथिली का क्वेश्चन बैंक जे छै अहाँके नहि भेटै छै। मैथिली के क्वेश्चन बैंक अहाँके नहि भेटै छै, मुदा अहाँ सबके हम 10 साल के पुछलहा क्वेश्चन हम करवा देम। अहाँ सब निफिकी रहू 10 साल के, ठीक ने? क्वेश्चन बैंक नहि भेटै छै मैथिली के, मुदा हमरा पास जे सोर्स अछि, सोर्स के माध्यम से हमरा पास अवेलेबल क्वेश्चन सब छै 10 साल के। 10 साल के अहाँके हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन अवश्य करा देम पुछलहा वाला सब। ठीक, और कोनो क्वेश्चन अहाँ सबके? चलू सब बाय बाय कऽ रहल छी। तऽ एहि प्रकारसँ आइके क्लास एते हम बंद कऽ रहल छी। सबके जते सब जुड़ल छी सबके गुड नाइट, राधे राधे।